हेलो, कतऽ बिजी छी यौ? आ बिजी नहि छियै, आ बाजार जाइ छी बाजार। ए? बाजार जाइ छी, अहाँ घर में कोई नहीं है से अहीं जाइ छी बाजार? आ घरे कोई नहीं किया, आ तऽ अकेले जाय पड़लियै बाजार। आँय लू ने, राखू ने, हमरा टेंशन नहीं, दुना के हम जाइ छी बाजार। ठीक है, बेकार ओकरा डिस्टर्ब कऽ दै छियै। हमरा तऽ काम काज नहि रही तऽ भरि दिन दै छियै फोने करैत, लेकिन ओ तऽ लड़का है, ओकरा तऽ 50 गो काम रहै है। केहन छियै हम, बेकार ओकरा फोन कऽ के जतरा बिगाड़ि देलियै। सॉरी करिया, सॉरी के नगरी, फोन राखू। कथी भेल? नहीं कथो। तऽ केला बोलेलियै? हम कहाँ बोलेली? तो अहीं एना ना करै छलियै। हाँ, नहीं बोलेली हम। केला बोला? अहाँके आबऽके मन भेल कैसे? नहीं नहीं, हमरा कैला आबैके मन करत? अहाँ झोरा लऽ के एना एना कलियै ने तऽ हमरा बुझाय हमरा बोलबै, ताहि दुआरे चलि एलियै। नहीं, कोनो बात। ओ, ओना अहाँके नाम कथी है? हमर नाम ललिता है। ओ, हमर नाम रूपचंद है। कतऽ पढ़ै छी? 10 में। ओ, कतऽ पढ़ै छी, कतेमे पढ़ै छी से निकलियै, कतऽ पढ़ै छी? ए, कत के है? जनकपुर। ओ ठीक, हमरो गर्लफ्रेंड जनकपुरे पढ़े। ए, जनकपुरे पढ़े? जा मतलब हाँ, अहाँके बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड? हमरा नहीं है गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड। जनक बहुते कोई गर्लफ्रेंड पढ़े जनकपुरे। अभी तो देखा कहलियै अहाँ हमर गर्लफ्रेंड जनकपुर हमार पढ़े। दोस्त आरके गर्लफ्रेंड, हमरा तऽ गर्लफ्रेंड नहीं ना। हम तऽ देखै ठीके ठाक छी, लेकिन गर्लफ्रेंड नहीं। ए, बढ़िया वाला बात नहीं तऽ। चिन्है छी अहाँ बढ़िया जी हमरा? नहीं। नहीं। अहाँके हम केना चिन्हब? अहाँ के छी से? चिन्हू ना आब। नहीं, हम नहीं चिन्है छी अहाँके। चिन्हू ना दीदी, एना की मतलब चिन्हला से कथी चाही? है, नहीं चिन्ह तऽ ककरो केना बोल जब दी चिन्ह ले। आब अहाँके हम बिसरबे नहि करब, बिसरि नहि सकै छी आब अहाँके हम। हम जाइ छी, ठीक है तऽ। ए तऽ बाय, एक बार बाय कहि दू ना। ये ये ये, एनी आउ न, कतऽ छी धरफराइले? कथी भेल? आ ये ई कथी पहिरलन छी बकर झुल्ला? ई बकर झुल्ला है? तोहरा औकात हौ कि ना के पहिने? देखी देखी केना बज ही, ओना नहीं बाजू ना, अहाँके देह पर ई नहीं नीक लगे हब, बुझली? मार्केट में दोसर कपड़ा नहीं छलै आ यहाँ के ई नुआ दोसर नहीं छलग जे हाथी घोड़ा वाला पेह लेने छी। आ हमरा देखियो, 2500 के समीज है के, बुझलियै? 2500? तब मन कथी बुझाइए त? आइए ई मिथिलांचल के ई कढ़ाई वाला साड़ी देखियो त कते नीक लगे हमरा देह पर, आ यहाँ के नहीं नीक लगे ई साड़ी? नीक लगे कहा दू ना, छुछुनरी लगे छै भागो जान। आ तू सुनरी लगे। त मन कथी बुझाइए त यहाँ के? ये सुनू, कुमार छी, कुमार लेखा पेहरू ओढ़ू आ ते झमका के चलै छी। आँय, तऽ अहाँके तऽ देह जरी हब, अते झमका के हम पेहने छी तऽ कैला कि अहाँके औकाते नहि पेहर के। हे, औकात सबके रही अपना बाबा जी, बुझली? ओनाहिते तऽ अहाँके बाप बिलटले हब, आ ताहि पर से झमका के जे चलै छी रोड पर, निमन लगे अहाँके? कनिका बेसी नहीं बात बुझली, सुखी पुरा लिए। हम निमने तऽ बात हमरा से कहै बुरा छी। क्यों नहीं होत गे? बाप रे बा, एकरा से बुरा कोई नहीं होते। सब चीर देब के हे। तो यहाँ के चीर देब हम। हाँ, अहाँ से कोनो काम नहीं छी हम। हे, हे, निमन हे। होता छै तऽ कटकटा के तऽ हमरा केना दुसले या? दुसलियै केना न? दुसबै से? देखै छी, देखै छी बा केना चमकै, देखी तऽ। चुप ना, अगाड़ी बात सुन ना, कथी भेलो तोरा? रे भाई देखी, हम जाइ छली डगर में नहीं, ई कथी कहे एहन बोलो समीज बोलो केना बोलो पेहने छी बालू बोलो बाप बोलो बिलेट जे तू बोलो हमर बाप बिलेट जेते कही तो पहिने तू ही। बुआ ये हम सही बात कहलिए कि नहीं कहलिए? अरे बाप के घर पर खर है आ कर्जा कतऽ से कहियो? हमर दिमाग खराब नहीं कर, बुझलिए? गे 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 सुखदीपुर वाली, तोरा घर पर खर हो? ये गोली, हमरा घर पर खर न है तऽ ठीक है, मान सकै छी, तऽ ओते हम फुटानियो नहीं करै छी, नहीं करै छी। देखै छी तऽ झमकाबै छी हम। गे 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 सार बेटे, ई फुटानी नहीं है, अगबे हाथिए लौकी हो, एने कम पैसा तो नहीं लागल होतो। तनिका कह दे भाई रे, आ हमर मात्र ई समीज 2500 के है के। तो 25 से तोरा कनिका बुझायो गे? एक दिना जे खटी नहीं रौदा ने तो बाप ने बुखार पसीने मर जाए, बुझलिए? हाँ, ना जाके बच्चा बुझै है। तऽ यहाँ केना बहै छी बिना से बिना कहू तऽ? हाँ, नहीं बाजब, जाओ। अहूँ केकरो से कम नहीं छी, बुझलिए? हम कैला कम बेसी रहब? अहीं बेसी रहू ना, हम कम में रहब अहाँके सामने में, बुझली? हमरा देखै छियै तऽ कर्जा नहीं लेने छी फन्नामा चिन्नामा के, आ यहाँ के बाप तऽ भरि टोला से कर्जा लेने हब। तहर बाप ले कर्जा नहीं तो अहीं जाके सधा देबे के। ये हम केहन के तऽ सधा केना देब? बजली? हाँ, अहीं जाके नहीं कर्जा सधा देबे के, बुझलिए? हम केहन के कर्जा सधा देब? तऽ केना बजै छी के अरे जाओ गए पुनीता कथी तू कम नीचे आ उ सुखटियोपुर वाली कम न है रे भाई तू कहबै नहि तऽ किनका चलती लेकिन दोसर जे कहतै तऽ हम चीर देबै रे ये गोली अहूँ जे कहबै ने तऽ चलतै आ दोसर को जे कहतै तऽ ओकरा चीर देबै ये तो तो दोसर को के कला कहै छी उ अपन कथू कर ओकर बाप के पैसा है ओकर पैसा है तो दोसर के कला कहै छी गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै आब नहि ककरो टोकबै आ नहि कहबै देखी छी कते गर्मी है बेसी बजबे तऽ फेंट भऽ जेबे मरि जेबे आराम से रह घर में बुझलो ही ठीके कहै छी ये आबके जमाना नहि रहि गेलै केकरो कुछ कहै के नहि कहबै बा बेकार टोकि देलियै हम लवली आउ लवली अहाँ हमरा नहि चिन्हबै हम सेक्शन बी मे छी सेक्शन बी में छी 10 में हाँ कहू ने तऽ की बात सुनू ने एगो बात हाँ कहू ने कहलियै कतके उ रूपचन अहाँके के है हस्बैंड बॉयफ्रेंड कैला अहाँके के है नहीं नहीं हमर क्यों नहीं हमरा एते मालूम कि अहाँके बॉयफ्रेंड है हाँ उ तऽ है सोशल मीडिया में पोस्टेड है सबके पता है हमर बॉयफ्रेंड है ए, सबके पता है हाँ तऽ ठीक है कोनो दिक्कत दिक्कत तऽ है कहे कहू बुरा तऽ नहीं मनबै कोन एहन बात है से हम बुरा मान लेबै कहू ने तब ने बात बुझबै ये ओहि दिन ने हम अबै छलियै तऽ ओ शायद झोला लेने छल कतऽ नहि जाइ छल तऽ हमरा एना एना बोलेलकै आ तब ओकरा लग हम गेलियै नहि तऽ ओ हमरा कथी कहै छल जा अहाँके नहि बोलेली अहाँ कैला अयली हम तऽ ओनाहिते एना एना बोल करै छलियै आ तब कथी कह हमरा चिन्है छी अहाँ से से कहै छलै लबरी छोरी कही करी तन हमर बॉयफ्रेंड वहां नहीं बुझले ने तोरा कना हल्ला कर तू ओकरा ला अपने जब एते सुंदर गर्लफ्रेंड है तो तोरा कना हल्ला करतौ चिकना कहले कि हमरा सुनबा लगी बल्कि ओकर रिश्ता टूट जाए ये केहन बात बजै छी अहाँ ठीक बात कहै छी तऽ अहाँके दिक लगैया कोनो ठीक ठीक बात नहीं कहै छी अहाँ हमरा हमर बॉयफ्रेंड वहां हैबे नहीं करे हम बुझै छियै अहाँके विश्वास नहि होइया नहीं अगर ओकरा से नंबर लऽ के अहाँके हम देखा देब तब हाँ मोबाइल नंबर अच्छा ठीके है अगर हमर बंदा अहाँ के अपन नंबर दऽ देलक तो हमर बंदा अहाँ के रिप्लाइयो गेल त अहाँ के नहीं नहीं ओन कचरा बंदा हमरा नहीं चाही बुझली नहीं हे कचरा कह नहीं सकै छी जीव के घीच लेब हम यौ पहिने अहाँ अपन बॉयफ्रेंड के जीव घीचू तब हमर जीव घीचब बुझली नहीं अहाँ पहले नंबर लग के देखाओ अगर अहाँ के नंबर दऽ देलक ना तब बुझबै उ चीटर है लेकिन उ चीटर नहीं है अहाँ के नंबर अहाँ पर तकबो नहीं करत बात करै छी हमरा लग हट ठीक है ओके हम अहाँके नंबर लऽ के नहीं बात करा के देखा देली तऽ हमरो नाम नहीं लली तऽ अहाँ एतबे पर रहि जाओ अरे रुपचन भाई सुन सुन कथी है केना छै बड़ नीक तोरा कथी बीमार बुझाइ छियै ए नहि मनी खोखले गो मनी ताहि दुआरे कहलियौ हँ थूक फेंक लियो ना मुंह में थूक फेंक दिया ए कहलियौ हँ जे बियाह शादी करबा लड़की भज रे आय भतीजा लड़की भज गेल छी बियाह शादी करबे रे बौआ करबे रुक ना कनी रे, तो तोर तोर सुन सुन छी ना रे ठीक छी अहाँ केना छी ठीक छी अचानक नहि कर अहाँसँ भेटैके मन भऽ गेलै ने बाजार चलि एली रे भतीजा आ रे कनी सुन लेना रुक ना कन्ते कन्ते मोबाइल नंबर लेबै लाब लाब डायल कर मोबाइल अंठानवे जी रे भतीजा कथी फुसुर फुसुर कर रुक ना तोरी के पर्सनल नंबर है ई जाके साचो करबे ने फोन सच्चे कहै छी हम वेट करब वेट करब जाइ छलै बाय रे भतीजा रे के छलो ई साथी छलै अरे एक के साथी है आए केला झूठ बजे छ र जवान कोनो साथी भेलै या हैं तऽ हम जवान छी तऽ जवाने साथी रहतै ने कि कथी धिया पुता के आइ जन्मले तकरा दोस्ती तकरा से दोस्ती कर लूगा ए बुझै छियै छड़ा हे बियाह शादी कर ले छौरी तौरी के चक्कर में नहीं पड़ बड़ खराब होइ छै छौरी तौरी के चक्कर अपना जिंदगी में कहियो एगो छोरी भाव नहीं देलकै तऽ चक्करे खराब हो रे, जाइ चक्करे में नहीं रे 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 रूपचनवा हे हम तऽ कहै छियौ बियाह कर ले तकने छियै हमर मौसी कहैत रहे तोरा से बियाह करबै करबह तोरी के तोरा जरा मुँह लगना है बड़ बेकार देखा था हम केना एकरा मौसी से बियाह कलियै ऑलरेडी हमर बियाह भेल है तऽ केना हम एकरा मौसी से बियाह कलियै आ जो एकरा कहबै रे रे बियाह शादी कर ले तऽ कहै तू ही कहला ना तू ही कहला ना ई बड़ है धिया पुता सब बड़ चैंपियन है छाड़ा देख कतौ जे हमर ई से आबै दे है। कतबो फोन करै छै तऽ फोन नहि उठबै है हमरा से बात केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। अहाँ जे कहने छली ने अहाँ बन्दा दिया, तऽ हम नंबर लऽ के आयल छी, बुझलियै? हमरा बन्दा के रूपचंद के नंबर? हाँ, अभी ते कनिका देर बात कैली हम, आ नहि पतियाइ छी ने तऽ अभी ते अहाँके सामने फोन कऽ के हम देखा दै छी। हाँ तऽ करू तऽ फोन, अगर अहाँ से बात कऽ लेलक नहि तऽ कहने तऽ छी हमर बन्दा यहाँ अहाँके, हम ओकरा पर थुकबो नहि करबै। छी, ओहन कचरा बन्दा हमरा नहि चाही, बुझली ने? सिर्फ अहाँके देखाबेके लागी हम फोन करै छी, बुझली? प्रूफ ठीक है, हम फोन। अच्छा करियौ ने, हमहूँ देखै छी, अभी दूध के दूध पानि के पानि भऽ जेतै। ठीक है। हेलो, कैला ते फोन करै छियै नहि रहाइया आय? हमरा तऽ रहाय है, लेकिन अहीं के नहीं रहाय है। आ हमर मन के बात छीन लेली। हमरा सही में नहीं रहाइया, मन करैत रहे कखनी फोन लगा लू, लेकिन वही कर लै छी। एकरा कहियौ ने से अहाँ हमरा से अखनी भेट सकै छियै? हेलो, कहली अहाँ हमरा से अखनी भेट सकै छियै? अरे बा रे, इहो बात हमरा मन के हाथ छीन लेने छी। बुझाइया अहाँ हमर मन पढ़ै छी। हमरो अहाँ से भेट के है, कहू ना कतऽ भेटै आउ? अच्छा ठीक है, तऽ अहाँके हम लोकेशन भेज दै छी। अच्छा तक लोकेशन आयत नहि तब तक चलि आयब, ठीक है? हेतै, लू राखि दै छी। केहन मन भेल आब? अहाँके बन्दा हमर बन्दा अहाँके मने कचरा बन्दा हमरा नहि चाही, बुझली ने? गिरन इंसान। एगो बात कहू, ओकरा लए चलू भेंट कर आय, आ वही अपना सब क्लियर कऽ लेब कि आखिर में बंदा है कथी आ केहन आदमी है जे एके बेर में दू दू गो के चलबऽ चाहै है। ठीक है, चलू तऽ। चलू। हेतै। रे रे भतीजा, कतऽ जाइ छै? वनी अबै छै कनि। रे अरे सुन ना, अरे हमर बाते नहि बुझै छै। कहलियै बियाह शादी कऽ लेना, बड़ नीक लड़की है, काटा वाला नहीं है। कथी काटा वाला नहीं है लड़की? हमरा कटाहू के नहीं है, डेरा में पैको नहीं होय के है। बियाह शादी के चक्कर छोड़ देने छियै। अरे भतीजा के जो लेन देन ज्यादा देतो, हम तऽ कहै कऽ ले, तूहे कहला ना हमर मौसी लेन देन देत तऽ हमरा मौसिए से कहला ना। खाली मौसी मौसी। ई छौड़ा बियाह के नाम कैला नहीं लै है, आ जो बियाह के नाम कहै छी तऽ भरक जाइ है। लेकिन ई छौड़ा एते दोपहर में यानी जाय कतऽ है? पता करऽ पड़तै, पता करऽ पड़तै। ई सरवे ई कथी करैया? कते याद अबै है, मारि खाबे के तऽ मन नहीं करे है, लेकिन साथी वज्र खसवा के तऽ छोड़नी। केना छी जान? आय। केना छी? बड़ चिकन छी। अखनी हम जींसो नहीं पहना सकलियै, जूतो नहीं लगेलियै, कतऽ घुमा चश्मो नहीं ले लिया। आय। पानि छूटिया देह में से। उह, पैदले चलि एलियै। पैदले? बाइक नहीं? बाइक बाइक है पापा के है ना, पापा चढ़ी नहीं दे है, लेकिन है पापा के। चढ़बै आब, बियाह करबै आ तकर बाद चढ़बै। ए बियाह करबै? ककरा से बियाह करबै? केकरा से करबै? बातचीत करै छी अहाँ से तऽ अहाँ से बियाह करबै कि अब ई जेकरा हमरा से करबै? अब जेकरा से प्रेम रहतै तऽ ओकरे से नहीं करबै। प्रेम अहाँ से है हमरा, तऽ हम दोसर से हम केना कऽ लेबै? तऽ खुशी वाला बात है ना। आ देखियौ, अब देखियौ, देखियौ, प्रेम ओना नहीं हुए, प्रेम हुए कि अहाँके भगवान के मर्जी से। आ प्रेम एहन चीज है कि अहाँके प्रेम प, प, केहन चीज है प्रेम? पर जे दू दू कैसे होय है से है प्रेम? नहीं, प्रेम एकटा होय, प्रेम एक से होय, प्रेम 10 से केकरा होय। से? एकरा से कि हमरा से? प्रेम तहाँ से ना। तऽ ई के है? उ तक चिन्हबे नहि करै छै हम ना। बाबू। अरे लखवा वाला, एक बेर में दू दू गो निशाना मारे छै आँय? तोरा हम कथी कन छलै कि कोनो छोरी से बातचीत तू नहीं करबे, लेकिन हमरा टाइम ही नहीं दऽ के ललिता अहाँ जरा बतिया छलका, आ हम कथी के छियै हे, बेचारा बिजी होती, घर में अकेला बेटा है ने, काम काज में रहती। रे टाटी वाला, हम तो सोची छली कि लड़का जाइत छै कोनो काम काज में बिजी होबे, लेकिन तू यानी छौरी में बिजी छले, छौरी में। हमरा घर वाला धोखा दऽ, धोखा दऽ यार। हम बार बियाह करब लगी, हम पब्लिक कर देने छी एकरा। आ एक तभी ई तभी क्या छै, क्या छै, क्या सब है? डर तो लागे रे। काका हो, काका है हे, ई लड़की हमरा फंसा दे काका, ई लड़की काका। लवली अच्छा। हे, गेला आदमी कर। हैं? चुप रह, वाला बात बुझलिए सब अच्छा हैं? कथी भेलै? ये आदमी हमरा जरे बात करै छलै। हम एकरा पोस्टो करने छी, my boyfriend, my husband, my love, my बेटू कह के। हां, आ हम एकरा छली चैलेंज देने कि हमर बंदा अहाँ से नहीं बात कर सकिया, मेरा बंदा ने अगर तुझको मैसेज किया तो बंदा ही तेरा। लेकिन ये बंदा नंबर दक के भेंट कर रखनी आयल छलै, एकरा कथी कहबै? ए, ए, काका हमर सुना काका, तोरा ला से ओहि दिना तू बात करते रह, तू कह बियाह कर ले भतीजा। हाँ। तखने में ई लड़की टपकल ने ओहि जा। हाँ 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 आ एना एना का हल्ला केलक ने काका हमरा ई लड़की। हाँ। आ नंबर ल लेलके काका, आखिरी हमरा गर्लफ्रेंड के लाइफ के फंसबे है काका। ए फंसबै है, चुप सार। ऐ त सिखबै आबै छै तू? ई तोरा हल्ला नहीं करलक, तू ही एकरा एना हाई कर ली त सिखबै आबै छै? नंबर तू ही मंगली, हमरा आँखि कदी चढ़ गेलै। हाँ, ठीक है अंकल। ए ई ई हाँ। ई बड़ा बेकार है, ई बंदा त भऽ गेल गंदा। हाँ, ई गंदा है। गंदा आदमी हमरा लाइफ से आइ के बाद दूर चल जाए, समझ ए बौआ, बौआ, आ ई तोरा सबके थोड़ी बेवकूफ बनबै छौ। 10 15 गो छौरी के बेवकूफ बना लेला, ओहि के चलते बियाह नहीं करे है एकर मतारी। एते कहे बौआ, बियाह शादी काला नहीं करे है। ठीक बात, ई ठीक रियल में होती वो है। बात विश्वास करने छली हम अब ते अरे सार काका, रुक रे सार। मेरा मुंह के खइन दू। अरे ए, किंगारू ना, किंगारू ना, किंगारू ना, मार रे। जकर बॉयफ्रेंड से खगारते हम कला खगारू। ई हमरा भरोसे नहीं कर छले एकर। हम कहलिए से अहाँ के बॉयफ्रेंड दी एहन ओहन दी, विश्वास नहीं कर छल, तब हम नंबर लेके हाँ, कपति अखन गइली। अखन के आदमी जब ओने ओना नहीं करे, फ्रॉड सब होइ छै। हम लेकिन बुझ गेलियै, आब प्यार त्यार कुछ नहीं होय है। ललिता मरा कोइल देलका ई कोई फुट्टा पे एते विश्वास करै छलियै। अंकल, आके भतीजा छेल, केकरो जरे बियाह नहीं करा देबै, नहीं त बउआ लाइब लेते, दोसरो बउ फेर लाइब लेते। हमर भतीजा नहीं, टोल के भतीजा है। गाम घर के ना। हाँ हाँ। जा जा, जाइ छी। अब जाइ छौ ओकरा बाप के, बाप के जाइ छै। चल, जाइ जाओ अपने। जाइ छी, बने हम आँख खोलि देली। ई सार के, ई सार के अते है, अते है, हर भऽ गेलै। किया ना गेलियै? कम से कम बियाह शादी कर लेते, घर बसा लेते। जाइ छै एकरा बाप के कहबै, मतार के कहबै, ई छौड़ा एना रामा कठोला करलक, भगलै वनी कतऽ।